भौजी हमरा रौद लगै छै। तब ई झाड़े ला जाइली तब कनिया की करे छौ घर में? ए कनिया छै तऽ नया नया छै तऽ कनिये कहबै। हाँ तऽ कनिया के ला ना झाड़तौ, जो हम सिखा देबो। कहै छै सीखना छै सब चीज। हाँ तऽ बोला के ला झाड़तौ। तू केना झाड़े ते रौद में सकबी झाड़े ला? तते जे छै से उ जे बातचीत करै छै इंग्लिश बतियाइ छै की कहाँ की कहाँ, हमरा तऽ एको पॉइंट चलै नहि दै छै। हाँ तऽ ई काम जे जाबे नहि करतौ ताबे केना सीखतौ? काम करऽ पड़तै, सिखबऽ पड़तै एकरा। जो बोला के ला ओकरा। राखि के ओकरा राखि के कथी करबी? पूजा की काम करेबी? कहै दै छै ठीके। एकटा सार जे आयल छै ओहो हरदम ओकरा पाछूमे कोचा तरमे हरदम नुकायल रहै छै। किया नहि गेलियै? ई जौना छियै भैसा जनमल छै थाहे ने बेटे। ये सुनै छियै ये? हाँ। एना आबियौ ने, भौजी स्वर करैया। जीजाजी। बाजू। है ओ कनि लेने लिअ। हाँ ला नाश्ता में आलू। अरे अकलेल बकलेल का बड़ी जुलूम के ताल छै। की छै उ? भैंस का चोकर छै देवला ओने राखि ना नाश्ता वाला। हाँ ला ना ना लो गोल बदाल तो दियो ना, उ दाल काली लाल उजर कारी लाल वाला रे। दीदी मेजबान तो ऐ डंगाउ ना। की कहली? देखै छी भौजी। कनिया ई नहि देंगे भाई तऽ केना पेट भरतै? काम करबै तब ने पेट भरतै। सुनै छियौ? हम नई नवेली दुल्हन छी, हम ई काज करब? तऽ कोन काम करबै? बा केहन ई घर में प्लेन चलबै छलै अपना लहरामे, ओहिठिना जे छै से पंपी सेट दमकल चलबै छलै। ई काम सब थोड़ी करतै ई। नहीं न अथी चले चले कल चलबै चले बाली पतबै रे तो चुप ना। कल चलबै छलै केहन घर बाली। में हमर बियाह दान भऽ गेल से नहीं जान। हमरा सबके होता नई नवेली दुल्हन के 5 साल तक कम से कम हाँ ओकरा पलंगे पर खाना चाहिए। अच्छा। हाँ। सुनै जाइयो। आ पलंगे पर चाय चाहिए। अच्छा पलंगे पलंगे पर पानि चाहिए। अच्छा। खैलक पीलक आ सुतल 5 साल तक कम से कम। हाँ ठीके छै हाँ। दामल दीदी। ठीके हाँ। कहै छौ। आ नया कनिया ई सब वो काम करतै? बाप रे चूल्हा बाप। नहीं छुए छै 5-5 साल तक, जब तक दूटा धिया पुता टेवलक नहीं भऽ गेल तब तक चूल्हा चौका कहियो नहीं छू सकै छी। तऽ दुइटा धिया पुता ओनहि से ना ना एती आ काम बारू करती कि ना भौजी ये? अब हम चलि एलियै ना तऽ 5 साल बाद हम ई सब सिखबै वह की। अच्छा। हाँ भात तरकारी जे करऽ पड़ै छै से सब सिखबै। आ 5 साल तलिक में दलमा मक्का जे देबै से कतऽ से अहाँ एतै? सब कऽ के देबै। ए हम सब? हाँ। हाँ। आ ओतबे नहि नहाबै ना से कपड़ा सेहो 5 साल में एको बेर अपने से धोए नहीं पड़ै छै। हाँ ई बीध हेतै आमलाल का। होइ छै ना भाई? हाँ बीध हेतै। ई बीध आरू जे ओतै करा के नने एती से नहि एहिठिना करबै ओतबे रह। ना। बियाह के बाद हेतै बीध। सुनू ना, बियाह के बाद ई सब विध होइ छै। ओ तऽ हमरा ओतऽ के रूल जे यऽ से कहै छी हम, ई नहि कहै छी कि अहाँ ओतऽ की होइए नहि होइए। आ ओतबे नहि, सब दिन ओहि 5 साल में हाँ। आई मांस, आई मछली, आई अंडा, आ हाँ, प्यालवा, हाँ सब किछ ई आ 5 साल घोंघी कनिया के हुआ के छै। आ सितुआ, हाँ बिलाइ कुत्ता नरिया मीट सब चीज के माछ मांस मांस तऽ खाइ कोइ छी। पुछबे नहि करै छै। हाँ, ठीक आ ठीक है। घोंघौरी खेबै? ठीके करली। घोंघी सिथुआ गर्मी में जब घोंघी खाते तो पेट का गर्मी ठीक रह जाते। बुझली? अहाँ सोच के ना लेली हाँ। कि हम अहाँ के ई काज कऽ देब। बाप रे बाप रे, हमरा 4 दिन 5 दिन अयला नहीं भेल। आ अहाँ सोच की लेली कि हम ई कऽ देब अहाँ के काज? भौजी ई बड़ी महंगा कनिया पकड़ा गेलै, की करिए एकरा? फिरता कए दिए कि केना करिए? 5 साल खेपा सकबै एकर? से जानबी तू, बियाह कर के आनली तू तऽ जानबही। अरे जे दीदी तऽ डिसाइड अहीं के ना करे पड़त। हुनका से की पूछै छियै? ओ तऽ हमर दियाद छथिन ना, दियाद भेलखिन। कहै छै कि बाँटल भाई पड़ोसिया दाखिल। ए दे, अपना दे। काम आरू नहि करबी, एहिठिना बीक से न बात बजबी ताकि वो काम छोड़ दे, लेकिन 5 साल तक तोरा हमरा ओतऽ जे रूल छी से रूल? हम करब कि नहि करब से कहू। तऽ रूल ओहि- से हम आगा बढ़ि जाउ कि पाछा हटि जाउ? ओहि समाजमे ओ रूल रहै। एहि समाजके रूल छियै कमाओ आ तब खाओ, कि ने भौजी? ये हाँ, ई काम नहीं करबी त पेट नहीं भरतौ। दीदी, हमरा से नहीं हुआ वाला छी। ए एगो गप बुझै नहीं छी। करबी, नहीं जीजा- करबी त नहीं रह, चल जो। अरे बा पलंग पर से नहीं उतरेला। मैं हमर बोमला के पठा देलकै हमरा संगे कि बोमला के लऽ के जो है सुन। आ पलंग अथी बैग में से जे किछु सामान निकालऽ के हेतौ तऽ बोमला के कहिए निकाल के देतौ, लेकिन पलंग पर से नहीं उतरिया। अहाँ जे हमरा बजा लेलियै से हम चलि एलियै घर में से निकल आ के। बाहर भीतर जे जाय पड़तौ तऽ सेहो पलंगे पर करबी? ना। तऽ सिफ्टी पैखाना के व्यवस्था छी कि नहीं छी? ए धिया पुता के जे उ टॉयलेट करबै वाला एकटा मशीन आनने रहै जे बच्चा सबके, सेहा टॉयलेट में अथी में बेड में लगा दियौ पलंग देखी पर। दादी दादी तेना बात करै छियै ने गंदा गंदा। ए हम गंदा गंदा बात करै छियै, तोहर बहिन जे आ छै सुनू। स्टैंडर्ड बात करै छौ। हाँ। आइ जे हटिया जायब तऽ हमरा ला मोमोज ले लेब की? हाँ। हाँ। अथी वाला मूत वाला। मोमोज। हाँ, मांस वाला मोमोज ले लेब। अच्छा। चाउमीन लऽ लेब। आ रोस्ट? एकरा बाद 1.5 किलो खस्सी मांस ले लेब। हाँ। 1.5 किलो? एकरा माछ आर नीक लगै छै तऽ 2 किलो माछो लऽ आ लेब। रोस्ट रोस्ट। हाँ, पूछियौ ने की की लेतै सार या दुलरुआ। कथी? आ रोस्ट। रोस्ट। हाँ, आ लगा के एकदम। ए, रोस्ट आरू? हाँ। और कुछो रहलो? ओहिमे चटनी हो, खट्टा वाला, मीठा वाला। सब लगा के नेने सब आबै। चटनी आरू रोस्ट आरू सब खिया देबो। अच्छा, और कोनो फरमाइश? हाँ, आ आ की करब, 2 किलो मिठाई लाडू सेहो लऽ लेब। 2 किलो मिठाई? हाँ। मिठाई छेना वाला लऽ लेब। छना वाला? बाप रे बा, कते गर्दा पड़ै छै। बाप ले, हमरा बुझाइ तो ई जे कनी काल बैठ लेबो। हाँ। हमरा सर्दी भए तो कोना। अच्छा, एना करू ने। हाँ। पैसा जे छै, हाँ। सामान आरू के लिस्ट तऽ लिखे लिए। हाँ। पैसो जे छै से नेने आउ तऽ। पैसा हम कतऽ से दिउ? तऽ पैसा हम कतऽ से दी? आइ सुन तऽ देवी दीतानी के कोनो पैसा के कमी छै? हाँ। हाँ, तऽ जीजाजी ई काम सब करते तब ने जीजाजी पैसा आनते। ये फूल कुमारी। तऽ करू ने। ए हम करू? अहाँ नहि कलू तऽ अहाँ नहि कलू। आ सुन न। सुन ने। हम केतनो हिनका पर मेहरबान जे भऽ जेबै तऽ 5 साल से पहिने ई सब काज हम कऽ सकै छियै? नहि, एकदम अहीं नहि। कहू। भौजी। जे रूल छै सएह ने रहतै। बगैर भय से प्रीत नहि होइ छै। हमरा विचार से एकरा दिया दिया शुरू करिया। हाँ, कर ग जो। अच्छा, ई 5 साल तलिक नहि हेतौ कयल। 5 साल तलिक नहि हेतै कयल। 5 साल बाद हम करऽ लगबै की? आ 5 साल के बाद में जे छै से तब करऽ लगबै। दीदी, हम अयबा, हम आबै छियौ। कतऽ जाइ छै? आबै नहि चोरा ना, स्वागत है बाकी छौ। हाँ। हाँ, तऽ रोस्ट आरू सब मांस आरू सब स्वागत हेतौ ना। जीजाजी सब किछु आनथुन तोरा ला दुलरुआ सार। हाँ, जीजाजी कते नीक से स्वागत करबै। बैठू ने, रोस्ट खियाबै छी, खस्सी के मांस खियाबै छी, रसगुल्ला खियाबै छी। ई काम सब अहाँ आर के करे वाला नहि छी। हमरा तऽ ई गप और सुनिए के दी तऽ हाल हाल पानि गिरै और और पानि ने पसीना खसतो देखैत रही। आँय? जे कोई ने करे छै कमाल से के करे छै? हम नहि बोल- रामलाल, रामलाल। राम लाल। हाँ, तऽ सर के सब चीज अथी कराबै छियौ हम। नहि आबै छै, नहि आबै छै रोस्ट आर। तऽ हट जेबै ने। नहि, बैठू ना, बैठू ना। आ बैठू ने, एक मिनट बैठू ना। ए, बैसै छी ने। हाँ, बैठू ना। हाँ। बैठू ने, बैठ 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 बैठ। हाँ। बैठू। अरे, कते नीक भेल दुनिया हमर आ हमर सर कते नीक। एकरा तऽ मन होइ जे हमरा 5 साल के नियम हम देखाबै छियै। 5 साल तली कते नियम। अरे बाप रे बाप रे बाप रे, ये मारी क्या किया ये? पकड़, ई पकड़, ई पकड़, ई पकड़। हमरा दीदी के मालवे ली। अरे दीदी। ई पकड़, चल शुरू कर। भौजी, कनिया उठ के जा तू, चल। हम तेल लगे काम हम नहीं करबै ई काम दे। काम नहीं, तोरा रोस्ट देबो, रोस्ट, खस्सी के मांस रोस्ट अथी। चलो तऽ शुरू कर। नहीं, हम नहीं करबै ई काम। हाँ भौजी, अपना आर का बड कर लिए या। हाँ, चल, आब दुनू के करा। आ एनी आओ, अहाँ एनी आओ। दीदी हाँ। हम दैत दाम हम नहीं केबै लोस आ मुर्गा और कुतो नहीं केबै हम दैत छियै शुरू कर अरे हाँ। कर। कोन गाम चलि जेबै हमरा तऽ आब बियाह दान एतऽ भेलै ई सूखल देश मे तऽ एतै हमरा कुटिया छटिया कऽ के तऽ खाय पाँच साल पड़तै तलिक नियम ले ले तू कल हम आबै छियो ए आबे वाला शुरू कर हले पकड़ हमरा नहीं प्यार छै रोस्ट खिया दो शुरू कर ली पकड़ पकड़ चल शुरू कर शुरू कर 5 साल तलिक नियम देखबै छी तू अतला पितवा ए, हाँ जे जहाँ नियम रहै छै जब बियाह होइ छै तऽ घरवाला के नियम होइ छै से बात बुझलियै आ ई 5 साल तलिक हमरा आरके कुल्हे छुबै छै 5 2 सालमे जे छै से हम जे छै से बाहरे भीतर निकलै छियै मतलब बात तात देखै ला दीदी हम तोरा कहने रहियै ना कनिये दिना का टाइम दिए ए, त तू कनिये पाँच दिना साल वाला। का टाइम शुरू कर शुरू कर हाँ। ई दुनिया कथी छै से बुझना छ ई कर पृथ्वी छै जे करतै से खेतै आ जे नहि करतै से नहि खेतै आ 5 साल तलिक उठतै नहि आ रोस्ट झिल्ली मुरही आ लड्डू आ छाना हम तोरा तलियो तीनिये तलिये महीना के नाम के दे 5 साल के नाम ते देली हैं भौजी। 2-3 महीना के कोना के चलते अरे ना 5 साल कहिए चाहे 5 महीना कहिए आब तऽ हमरा जीवन एते हमरा व्यापन करे के यऽ तऽ हमरा तऽ करही पड़तै ई। ने कहै छै ने आब दुख हमरा मनाओ, जीवन दुख यापन मनाओ। एतऽ करऽ पड़तै ऐ दिना लोग बोले के सिखेबी तब ने हेतौ बगैर भय से पीड़ित नहि ई टिंगासन पर चढ़ल छै ओतऽ से उतरतै तब ने आब उतरलै यऽ हम तो दुनिया मे लाते जे छै ने बहुते प्यार खराब होइ छै अपना आरके करैत करैत ई दुनिया बसेलियै यऽ। आब ए, गेलै जीजाजी। जीजा वाला ए बड़ लौद लगे ते हम थाद में पीट के राख देब रौद लगै छै ने हाँ हम जाइ छियै बाजार रोस्ट आनै लए काम करबही तब रोस्ट आ नहि तऽ होस्ट नहीं बुझली? तलबे तलबे सब चीज ने आबै छै ई डंगा का एकरा फटक कऽ हाँ आ सिरुआ आबै छै तब ने एकर जे छै से आलस के अथी अदौरी बनेबही भऽ गेलै दीदी कऽ दियौ हाँ नहि गेलै ले ओतऽ से उठा कने कने सब दिन करबै ने उठा ना बोमला रे ए। लाता उमर से भौजी सुनियो हम तय देलिए तोल दे एकला त कोन तक हम जे जाइ छियै बाजार जाइ छियो एकरा आरके जे खेतै से खिएबै लेकिन काम करेबै हाँ, तऽ काम करेबी तब हाँ ने हेतौ एकरा आरके दैया गाड़ीमे के दै बाप ले आ ए ले पीट हबर हबर ओतने बाप से गो पीट बाप भाई। कते गलदा उले जगो ले पीट हबर हबर पीट तब साँझ में खेबी नहीं तो भूखले रहबी अरे बाप जते बैठ। थे वे नहीं ते भौजी एतना बैठ तू एकरा आरके काम करा हे ए हाँ सुने ने तकबे हे हम जाइ छियै बाजार हाँ काम करे वाला के महत्व दै छियै हम आ ई ड्रेस आ तरेस वाला के महत्व नहि दै छियै काम करबही तऽ बहुत चीज देबो खाय ला काम नहि करबही तऽ ठीक छै जे गुंजाइश जे नहि चली। जे जे कहलहुँ ओ लेने आयब काम करू ने काम करे वाला आदमी के खिबै मे मन लगै छै काम नहि करे वाला के नहि हम तले छी ना हम कले छी ना ताम जब एबै तब भौजी काम करे के रखिह हम तब दिन आते चलिए ए गाम हमर संतकाल नाम गति नहीं थे अनपढ़ गाम थे पढ़ल लिखल गाम नहीं थे तो हमर गप नहीं करे छले चुप ना तामस उठैया फेर बोलै छी चुपचाप काम कर ना सब दिए अंगना में तेने थे एको तो हमर गप नहीं बुझे थे दी काम हे चुपचाप काम कर बेसी बोल नहीं एतो तक कहि देबौ एतो तऽ अखन से हम कहि देबौ आबऽ दही कनी आबै छै तो आब बनल दम की करते ते बौआ रे हाँ चल ना खा लै छी तऽ फेर कऽ देबै ए खा लै छी दीदी तऽ कऽ देब चल हमरा बड़ भूख लगल थो चल खा लै छी तऽ कऽ देबै दीदी ए दीदी अरे बाप रे अकला पीता अकला पीता एगो गात में ए होले बेर में तोरा भूत लगल रहो कनिए का फैती तऽ अते नहि ने पीटा पैतै। बेरा बेली बेरा बेली थब के थोलबा पड़ैती। बट कथी के गाछ जनमले नहि जनमले थाहे ने लगैती। एगो लेते एके बेरमे बाजि देतै, हमहूँ ने हैरान हेतियै, हमरो खाय लए भेट जेतै। बट नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, एहि दुनियामे जे कर्म करिके खाइ छै ओ मालिक होइ छै, आ जे कर्म नहि करै छै, जे काम नहि करै छै, जे बैस कऽ खाइ छै, ओ नौकर होइ छै। ताहि दुआरे कर्म करै लए नहि छोड़ना चाही। आ ई हमरा कनिआँ जकाँ नहि, 5 साल तक हम पलङ्गेमे सँ नहि उठै छियै, गलत बात छियै। अपन काम करना चाही। धन्यवाद।